हेलो दोस्तों, अहाँ सबका अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत सिंपल तरीका से रेसिपी लऽ के एलहुँ भेज थाली, जे बहुत ही टेस्टी बनबै छै बनै छै। चलू हम बना के देखबै छी। एतऽ हम दालि लेलियै, मसुरी दालि, मूँग दालि यानी खेरही दालि, राहरि दालि और चना दालि। एतऽ हम 4 तरह के दालि लऽ लेलियै। अपना अनुसार एको दो तरह के लऽ सकै छी, अपना पसंद अनुसार। और दालि के हम बढ़िया जकाँ धो देबै, जैसे कि एहिमे मिट्टी और रहै छै, धूल कण सब बढ़िया जकाँ गलि जाइ छै और बढ़िया जकाँ साफ भऽ जाइ छै। एहिके बाद हम कुकरमे दऽ देबै एकरा। और ई लगभग हम 2 से 3 आदमीके लेल बना रहल छी, अपना अनुसार कम ज़्यादा लऽ कऽ बना सकै छी। और एहिमे हम दऽ देलियै नमक और 1 कटोरी पानि, हल्दी पाउडर और 2 मिरचाइ और तेजपत्ता। एहिमे टमाटरो और दऽ सकै छियै, लेकिन हम एतऽ बहुत सिंपल तरीकासँ बना रहल छी। एतऽ हम गैस पर चढ़ा देलियै कुकरके, 3 से 4 सीटी लगतै। तामे एतऽ हम पैन लेलियै यानी कड़ाही, एहिमे दऽ देलियै 1 बड़का चम्मच सरसों तेल आ कनि हींग दऽ देलियै। और तेल जे छै से बढ़िआँ जकाँ गरम भऽ गेल छै। तऽ एहिमे हम कुन्दरी लेने छियै, लगभग 250 ग्राम यानी 1 पौआ कुन्दरीके हम बना रहल छी भुजिया। और एहिमे हम 2 गो प्याजके काटि लेने छियै, कनि रफलियै मोटगरे। एतऽ हम कुन्दरीके ढाँकि देलियै। तामे 1 कपके बराबर लेलियै हम उसना चाउर और कनि देर छोड़ि देबै 5 से 7 मिनट तक। तब तक एना हम भुजिया चला लै छियै। हल्का ढकनेसँ की होइ छै, कनि मुलायम भऽ जाइ छै और जल्दी सीझ जाइ छै। एहिमे दऽ देलियै सबसँ पहिले हल्दी पाउडर, मिरचाइ हम दऽ देलियै काटि कऽ आ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। और एकर तऽ भुजिया छै कुन्दरीके बहुत टेस्टी बनै छै। एहिके बाद हम दऽ देलियै नमक। नमक देलेसँ जल्दी गलि जाइ छै यानी जल्दी सीझ जाइ छै। एहिमे हम ज़्यादा मसालाके यूज नहि करबै। और देखियौ एकरा बढ़िआँ जकाँ मिला कऽ फेर हम 3 से 4 मिनट तक धीमी आँच पर ढाँकि देलियै भुजियाके। तामे एना चाउर जे छै से हल्का फूलि गेल छै, तऽ एकरा हाथसँ बढ़िआँ जकाँ मसलि लेबै। आ मसलनेसँ मतलब गन्दगी निकलि जाइ छै चाउरके। और एकरा हम माटिके बर्तनमे बना रहल छी। एहिमे 1 कप चाउर लेने रहियै, तऽ एतऽ हम 2 कप पानि लेबै। देखियौ 2 कप पानि लऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ चला देबै और ढाँकि देबै। तब तक एना हम भुजियाके देख लै छियै। देखियौ लगभग 4 से 5 मिनट भऽ गेलै आ देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। और चेक करै छियै, देखियौ सीझ गेलै भुजिया, किया तऽ ढकनेसँ जल्दी सीझ जाइ छै। और कम तेलमे एकरा हम मीडियम टू लो पर बनेलियै। एहिमे हम दऽ देलियै कनि मिक्स मसाला, जेना जीर मरीचके पाउडर और धनिया पाउडर मिक्स कऽ और दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। आ रोटियोके साथ बहुत नीक लगै छै ई भुजिया। आ ऊपरसँ धनिया पत्ता दऽ देलियै और ढकि कऽ एकरा हम कुन्दरी भुजियाके नीचे उतारि लेलियै। गैस ऑन छैहे, धीमी छै। तऽ आब हम भात चढ़ा देलियै। और एतऽ हम लेलियै मूली, मुरइ जे छै एतऽ हम 2 गो मुरइसँ बना रहल छियै। आ एकरा जे ऊपरमे गन्दगी चितकबरा और रहै छै तऽ ओकर ओहि दुआरे एकरा हम छील लै छियै। आ ताजा रहै छै, अगर साफ रहै छै तऽ एहिमे छीलैके जरूरत नहि पड़ै छै। छिलला बाद बढ़िआँ जकाँ धो लेलियै और एकरा हम कद्दूकस कऽ लेलियै। आ एकर कचरी बहुत ही बढ़िआँ बनै छै, टेस्टी। और ई जे छै मुरइके पत्ता जे छै, पत्ता छियै, मेहीन धो कऽ काटि लेने छलियै। एहिके बाद एहिमे दऽ देलियै लहसुन कनि और हरियरका मिरचाइ काटि कऽ अपना तीखा अनुसार लऽ सकै छी। 1 रत्ती दऽ देलियै हींग और एहिके बाद दऽ देलियै हल्दी पाउडर और ई दऽ देलियै हम कनि अजवाइन आ ई अमचूर पाउडर खट्टाके लेल। और दऽ देलियै आदी पाउडर या पेस्टो लऽ सकै छी। मंगरैल दऽ देलियै और एहिमे दऽ देलियै हम 1.5 चम्मचके लगभग बेसन और हरियरका मिरचाइ दैये देलियै, धनिया पत्ता दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै आ हल्के पानि देबै, या तऽ एहि सबसँ ने बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आ हम एतऽ हम अमचूर पाउडर इएह दुआरे देलियै जे मुरइके पत्ता देने रहियै। आब एहिमे दऽ देलियै हम नमक, दऽ कऽ ढाँकि देलियै जैसे कि हल्का मुलायम भऽ जेतै। तामे एना कुकर जे छै दालिके खुलि गेलै। और देखियौ एतऽ हम ज़्यादा गाढ़ो नहि बनेलियै, ज़्यादा पतलो नहि। आब एना दालि एकदम तैयार भऽ गेलै। मिक्स दालि बनेलियै ताहि दुआरे एहिमे दालि घोटनी यानी मिक्स करैके जरूरत नहि पड़लै। और देखियौ एना दालि तैयार भऽ गेलै। आब एना भातोके हम चेक कऽ लै छियै। लगभग देखियौ 8 से 10 मिनट भऽ गेल छलै। देखियौ चला देलियै फेरोसँ, बीच बीचमे किया तऽ देखऽ पड़ै छै। आ फेरो हम ढकि देलियै। आब एना हम एतऽ तड़का लगेबै दालिके। एतऽ हम 1 चम्मच घी लेलियै और ई जीरा, जीरा बढ़िआँ जकाँ तड़कि जेतै तब एतऽ हम लेलियै 1 रत्ती अजवाइन और 2 गो हरियरका मिरचाइ दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ तड़कि जेतै तब एहिमे लास्टमे हींग दऽ कऽ एकरा गैसके ऑफ कऽ कऽ हम एतऽ छौंका मारि देलियै, तड़का लगा देलियै। एना दालि तैयार भऽ गेलै। हम बहुत ही सिम्पल तरीकासँ बनेलियै, लेकिन बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै। आब एना देखियौ नमक देने रहियै तऽ आब मुलायम भऽ गेलै। फेरो हम एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। आ एहिके बाद हम गैस पर चढ़ा देने रहियै पैन, एहिमे तेलो गरम भऽ गेलै। एकरा कचरी शेपमे बना लेलियै। देखियौ और एतऽ हम लेने रहियै पोरोके पत्ता, कियाकि एकरा पोइयो कहल जाइ छै, जे ई सब जगह मिल जाइ छै। एकर हम तरुआ बनेबै। बेसन लेलियै, नमक, हल्दी पाउडर, 1 रत्ती हम लहसुन आर आदीके पाउडर लऽ लेलियै और 1 रत्ती हींग दऽ देलियै और हल्का पानि दऽ कऽ एकरा पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेबै। देखियौ आब बहुत ही कम सामानसँ हम बनेलियै। एहिके बाद एहिमे हम पोरोके पत्ता दऽ देलियै और ई मुलायमवला छै, तामे एना हम कचरीके देख लै छियै। मीडियमे पर रखने रहियै ताहि दुआरे एहिमे कनि अथी जकाँ भऽ गेलै, झाग जकाँ। धीमी आँच पर एना हम भातोके चेक कऽ लै छियै। और देखियौ और ई जे भात मिट्टी बर्तनमे बनै छै तऽ बहुत ही टेस्टी बनै छै। आब हम गैस ऑफ कऽ देलियै आ ओहि भापसँ भात सीझ जेतै। आब एना कचरी जे छै, कचरियो मूलीके तैयार भऽ गेलै। एहिमे पत्तो देने छियै, पत्ताके तऽ पते नहि चलै छै, कतेक गोटा पत्ता फेक दै छथिन, लेकिन मिक्स कऽ कऽ बनेलासँ बहुत ही टेस्टी बनै छै। आ मूली कचरी बनेला बाद एना हम पोरोके पत्ताके कचरी बना लै छियै। एहिमे बेसन एना कऽ घोलबै जाहिसँ कि पत्ता पर चारू ओरसँ दुनू साइड लागि जाय, कोटिंग भऽ जाय। और देखियौ एनाहिए कऽ कऽ हम बना लेलियै। और देखियौ देखैयोमे नीक लगै छै आ चारू दुनू तरफसँ एहिमे बेसन बढ़िआँ जकाँ लटपटा गेल छै। एकर बहुत ही क्रिप्सी कुरकुरी तरुआ बनि कऽ तैयार होइ छै। और ई जे यऽ चाइयोके साथ एकर तरुआ खा सकै छी। ओना सबके बहुत ही पसन्द पड़ै छै तरुआ, खास कऽ मिथिलामे। ओना सब कोइ सब जगह बनबे करै छै, लेकिन एतऽ मिथिलामे तऽ ज़्यादातर दालि भात तरुआ चोखा सब ज़्यादा पसन्द करै छथिन आ बहुत ही टेस्टी होइ छै। एना हम पापड़के बिना तेल घीके एतऽ कपड़ासँ दबा कऽ तावा पर हम सेक लेलियै पापड़। और देखियौ 2 गो पापड़ एतऽ हम सेकलियै आ दोसरके हम एकरा लपेट देलियै। गर्मीमे एकरा पापड़के लपेटबै तबे फोल्ड भऽ जाइ छै, मतलब मुड़ि जाइ छै। आ ठण्डामे करबै तऽ नहि मुड़तै, टूटि जेतै। आब एना थालीमे हम भात दालि और दऽ देलियै कुन्दरीके भुजिया, एहिके बाद दऽ देलियै कचरी और तरुआ। और एतऽ दोस्तों हम सब्जी नहि बनेलहुँ और बहुत ही सिम्पल तरीकासँ हम बना कऽ देखेलहुँ। एतऽ आमके अचार, मिरचाइके अचार और दही और पापड़। और दोस्तों लाइक शेयर कमेंट जरूर करब, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। नहि केने छी तऽ फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।